बात एम्सके नहि छै, बात छै मिथिलाके स्वाभिमानके, मैथिलके अभिमानके आओर मैथिलीके बचेबाके। मिथिलाके स्वास्थ्य व्यवस्था बहुत पहिले जब जाइ छियै तऽ देखबै जे डी एम सी एच पूरा बिहार नहि कहि सकै छी तऽ आओरो अगल बगलके प्रदेश जे छै बिहारसँ सटल, ओकरो बहुत जगह जरूरत पड़ै छलैए डी एम सी एच के। आइ ओ डी एम सी H के हाल सुगरक खोभारीवला स्थितिमे आबि गेल छै। जाहि टाइममे डी एम सी एच के मान्यता भेटल रहै कॉलेजके, दरभंगा मेडिकल कॉलेजके, ओहि समयमे जे सीट एलाउट कयल गेल रहै, वएह सीट अखनो तक छै। ने ओहिसँ बढ़ायल गेलै, ने घटायल गेलै। देखियौ, समझऽके बात छै। बात एहिठमा नहि छै जे कोन पार्टी एकर जिम्मेवार छै आ कोन पार्टी नहि छै। अहाँके फायदा राजदसँ अइ तऽ अहाँ राजदके बढ़िआँ कहि लिअ, हमर फायदा बी जे पी सँ अइ तऽ हम बी जे पी के बढ़िआँ कहि लेबै। ओहिसँ कि मिथिलाके सहीमे विकास भऽ पेतै? कि मिथिलाके स्वास्थ्य व्यवस्था सहीमे सुधार भऽ सकतै? नहि। जखन अहाँके समाजक विकासके बात होइ छै, जब मिथिला मैथिलीके विकासक बात होइ छै, तऽ अहाँके कतहु ने कतहु कोनो पार्टी नहि, हर पार्टीसँ अलग भऽ कऽ ठाढ़ होबऽ पड़त। हम अबै छी एम्सके मुद्दापर। आइ एम्स जे छै से जखन कैबिनेट पास केलकै, तकरीबन 15-16के अभिभाषणमे जे छै स्वास्थ्य मंत्री पास केने रहथिन दरभंगा एम्सके। ओहिपर स्टार्टिंग जोर शोरसँ जे छै से डिमांड भेलै जे एम्सके सहरसामे देल जाय। ओहिठमन जमीनके अधिग्रहण भेलै, सारा कागज पेपर जे भी छलै सारा जमा कयल गेलै। लोकसभा इलेक्शन 2019मे जे छलै, ओहिमे हमर किछु नेता सब जे छथि, जे छथि तऽ जरूर मैथिल, लेकिन पता नहि हुनकर डी एन ए मगहीसँ मिलै छनि या मगहीके डी एन ए छनि, से वएह कहि सकता या फेर जाँचके बाद क्लियर हैत जे ओ मगही छथि या मैथिल छथि। ओ अपन राजनीति वर्चस्व बनाबऽके लेल एम्सके दरभंगामे आनऽके बात केलखिन। डी एम सी एच मे एम्सके स्थापनाके बात भेलै, जमीनके जे छै मिट्टीकरण कयल गेलै, तकर बावजूद अखन तक एम्स जे छै से लटकले छै। बिहारमे कोनो भी योजनाके पूर्ण रूपसँ विकसित नहि होबऽके एगो सबसँ बड़का रीजन होइ छै जे बिहारके राजनीति जे छै कखन पलटी मारै छै, कखन कोन स्थितिमे रहै छै, ई शायद राजनीतिक बड़का बड़का विश्लेषक जे छथि सेहो नहि जानैत हेथिन। ओहि स्थितिमे बिहारके राजनीति पलटी मारलकै आओर एम्स जे छै से डी एम सी एच सँ आबि गेलै अशोक पेपर मिल। आब अशोक पेपर मिलके बात भेलै, फेर अशोक पेपर मिलसँ ओकरा ट्रांसफर कऽ कऽ फेर भेजल गेलै ने जे शोभन बहुत बढ़िआँ जगह छै, शोभनमे डी एम सी एच के स्थापना कयल जेतै। आब देखियौ, राजनीति केकरा अहाँ गलत कहबै आ केकरा सही। जँ अहाँ कोनो भी पार्टीके, चाहे पक्षके विपक्षके, जँ सही आ गलत कहि रहल छियै तऽ हमरा जानतब, आओर हमरा जानतब नहि, 6 करोड़ मैथिलके साथ अहाँ एगो बहुत बड़का अत्याचार कऽ रहल छियै। एहि दुआरे जतबी जिम्मेवार केन्द्रमे बैसल सरकार, ओतबी जिम्मेवार बिहारमे बैसल सरकार, जतबी जिम्मेवार बी जे पी गठबन्धन बिहारके साथ, मिथिलाके साथ छल केलकै, ओतबी जिम्मेवार अखन राजद महागठबन्धन। तैँ जँ कोनो पार्टीके हितमे कहै छी जे ई फल्लाँ काज कऽ गेलखिन तैँ बड्ड नीक आओर ओ पार्टी नहि केलकै तैँ बड्ड खराब, तऽ हमरा हिसाबसँ 6 करोड़ मैथिलके साथ अहाँसभ अन्याय कऽ रहल छियै। एम्स आब शोभन एलै। शोभनमे जे छै कागजी प्रक्रिया शुरू कयल गेलै। आब कागजी प्रक्रिया शुरू करऽके बाद कैबिनेटसँ अनुमति लेबऽके बात भेलै, तऽ कैबिनेट ओकरा कहि देलकै जे एम्सके लिए वो जगह अस्थायी सही नहीं है। जेकि जखन शोभनके लेल एम्सके चर्चा भेल रहै, तऽ हमरा याद अइ आओर अहूँ सबके याद हैत जे विधानसभामे प्रेमचंद मिश्रा क्वेश्चन केने रहथिन नीतीश कुमारसँ आ स्वास्थ्य मंत्रीसँ जे कि शोभन एम्सके लेल पर्याप्त जगह छै, तऽ बिहार सरकार हुनका जे छै से बहुत सारा जे भी हुनकर अपन स्टेमिना रहनि या जे हुनकर प्रोसेस रहल हेतनि या जाहि रूपसँ ओ ओहिठमन ट्रांसफर करऽके बात केने हेथिन, ओ सारा प्रोसेस ओहिठमा देखा देलखिन जे नहि, एहि दुआरे बढ़िआँ छै। लेकिन हमरा जानिते आओर मिथिला मैथिली मैथिलके जानैत शोभन कहियो एम्सके लेल हितमे नहि छलैए, एहि दुआरे जे एम्सके राजनीतिके तहत पहिले डी एम सी एच मे मिट्टीकरणके लेल करोड़ोके करोड़ रुपैआ इन्वेस्ट कयल गेलै। आब वएह मिट्टीकरणके लेल शोभनमे जे 2500 फीट गहरा छै, ओतऽ करोड़ोके करोड़ो रुपैआ इन्वेस्ट कयल जेतै। एहिसँ बढ़िआँ जँ सरकार सहीमे, बिहार सरकार या केन्द्र सरकार सहीमे दरभंगामे एम्स देबऽके इच्छुक छै या एम्स लगेबाक इच्छुक रहै, तऽ जते पैसा ओ डी एम सी H मे मिट्टीकरण करबऽमे लगेलकै या फेर शोभनमे मिट्टीकरणमे ओ लगाबऽ चाहै छलैए, ओते पैसामे जमीन अधिग्रहण कऽ कऽ एम्सके कोनो भी जगहपर पूर्ण रूपसँ स्थायी कऽ सकै छलै। ओ चाहे बेनीपुरवला रोड होइ, चाहे ओ दिल्ली मोड़वला रोड होइ, दरभंगाके करीब करीब बहुत सारा एहन जगह छै जतऽ जमीन अधिग्रहण कयल जा सकै छलैए। मगर नहि, सरकारसँ लऽ कऽ आ जते पथचट्टा नेता सब छै समाजमे, ओ जिन्दाबाद जिन्दाबाद। आब लिअ, आब जिन्दाबाद करियौ। 6 सालसँ लगभग करीब जे छै से एम्सके जे छै से भटकायल जा रहल छै, आओर वएह भटकाबैत भटकाबैत एम्सके आइ नोट कऽ लिअ जे दरभंगा तऽ दूर, सहरसासँ दूर, मिथिलाके कोनो जिलामे जँ लागि जाय तऽ अहाँ सब मानि लेब, कियाकि एहि तरह दरभंगामे आई I T आयल रहै, जकरा फलाना जगह चिलाना जगह ठेकाना जगह करैत करैत आइ ओ बिहटामे जाकऽ शिफ्ट भऽ गेलै, आओर ओहि जगहके स्थिति देख लियौ, दरभंगा दरभंगे रहि गेलै। तैँ मिथिलाके साथ छल हर नेता करै छै, हर पार्टी करै छै। जाहि दिन मैथिलके 6 करोड़ आबादीके हमरा अन्दाजसँ 60% आबादी एहि बातके बुझि गेलै, तऽ निश्चित छै मिथिला मैथिलके सरकार बना कऽ रहतै। ओकरा ककरो बापक औकात नहि छै जे ओकरा रोकि लै।